आज दो टीम के बीच बहुत बड़ा मुकाबला होने वाला है। एक तरफ है बकलोलवा टीम और दूसरी तरफ आप देख रहे हैं हकरवा टीम। अब ये एम्पायर साहब बीच में टॉस करेंगे और ये टॉस करेंगे दोनों बीच बकलोलवा टीम और हकरवा टीम। ए बेमानी भलो टॉस हम जीतल टॉस छियै, तो हम- टॉस बैटिंग हम टॉस- करबै। नहीं, नहीं, तू हकरवा देखी। नहीं, तोहरा- देखी हम नहीं, बेमानी टॉस भेलो जीतल ई। छियै, बैटिंग हम करबै। नहीं बेमानी भेलो। नहीं भेलै बेमानी। हमर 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 टॉस जीत हमर होइतौ। जीतै नहि, चल चल ए, नहीं खेलब। हमर होय के चाही बैटिंग। टॉस हम जीतल छी, हमर बैटिंग होइत। नहीं नहीं बेमानी नहीं। भेलो। नहीं नहीं टॉस तऽ हमर जीतल। एम्पायर से बात कर। नहीं तऽ हम एम्पायर से बात कर। हमर टॉस हेड आयल है, हमर हमर बैटिंग होइत। कहवा हो तू हाँ। बेमानी के ह हे। आ कै बैटिंग आयल है। एकर बैटिंग हो गेलै। हाँ चल जा हो तू फील्डिंग जा। तू ही जानियो। ठीक है तू ही सब ए छोरा तू ही हाँ। बैटिंग कर, तू ही बैटिंग कर। जा चल। फील्डिंग सदाओ। हाँ, बैटिंग। जिंदाबाद जिंदाबाद। फील्डिंग खटेला की होता है? ए एगो बात कहियो, ए 10-9 छोरा जीत लेल। मैच तऽ हमी जीतबै। मैच तऽ करू। जिंदाबाद जिंदाबाद। तू सुन ना, तू ओन्नी जो आ सुन, हे सुन, हम पहले हम बॉलिंग पर उतरबो, पहले हम सात सात गो विकेट गिरा दो पहले हम। लड़े छै कथी ला? की भेलौ? पहिले होय दही ना मैच। बॉलिंग हम हमरा- छौ। हाँ। ठीक है, बोल। बॉलिंग हम करबो। और ए ए गोवा, तू यहाँ पे रह कीपर में, तू ले एक नंबर, एक नंबर, और एक आ तू नंबर। रह अथी मिडल कट पे रह, मतलब सब सब जगह लगा दियो। आ एगो लेग में अजमा दियो, शॉट पर दियो, पूरा स्टेट के शॉट पे। ओए गा मोटका गा। ई वाला मोटा गाछ ना। हाँ ओए मोटका गाछ है। अगर ओइ गाछ तर दऽ दियो दोस्त, बस। एकदम। बुझल ठीक। ठीक है। हाँ, ठीक है, एकदम लाओ ठीक। सबके लाओ। लेकिन चल, चल। जीते के नहीं अपन टीम। जीतबे करतै। एकदम, हे, तो जय हो, तू जय हो। जीतबे। जा हो ब्रह्म बाबा, जीते यहाँ तो हमरे तोरा हम 1.25 किलो लड्डू चढ़ेबो, आधा हम खेबो आधा गांव में बांट देबो। और ये हकरवा टीम तैयार हो चुका है फील्डिंग करने के लिए और कुछ ही क्षणों में बैटिंग करने के लिए आएंगे बकलोलवा टीम। अब बैटिंग करने जाएंगे बकलोलवा टीम। बकलोलवा टीम के तरफ से 2 बैटर तैयार है और ये चल दिए हैं बैटिंग करने के लिए बकलोलवा टीम। और सामने फील्डिंग के लिए तैयार है हकरवा टीम और ये बॉलिंग करने के लिए तैयार हकरवा टीम की तरफ से और बैटिंग के लिए तैयार है बकलोलवा टीम। एके बार में जेतै। विकेट आउट, विकेट आउट, wicket out. और ये खेल दिया, 6 रन के लिए चला गया बकलोलवा टीम की तरफ से। 6 रन, 6 रन बकलोलवा टीम की तरफ से। और ये 6 रन मार चुका है बकलोलवा टीम की तरफ से, 6 रन। और ये बॉल करने के लिए तैयार हकरवा टीम की तरफ से। तू तो नाच कऽ देली। फिर भाई तू जाने छी, अगर नहीं मारतौ तऽ विकेट नहीं उड़ जाइ छै। ओन्ना बॉल दे है। केना देबो? छोरा छक्का मार देलकै, छक्का। मार देलकै तऽ की भऽ गेलै? अच्छा भाई, के बोलू, तू हारि गेलै। तू तो हरा देबही सार, शुरुए में तू छक्का छक्का तू तऽ छक्का दऽ छै देलही। भाई, पूरा ठीक है, ठीक। हाँ, हकड़ तोरा कहियो तोरा हम हकड़ी हम जीतबै के, जीतबै के पूरा हाँ, जीतबै के। अच्छा जा। जाओ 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 भोला बाबा। ठीक है। और ये दूसरे बॉलिंग के लिए तैयार बकलोलवा टीम और ये खेल दिया है मिड विकेट की तरफ से और ये कुछ भी नहीं। अब फिर यहाँ से दिए। और ये खेल दिया है दाईं ओर की तरफ और ये 1 रन के साथ हकरवा टीम पूरी तरह से परास्त होते हुए और ये बकलोलवा टीम का रन बन चुका है अब तक का 20 रन। और ये खेल दिया है और इसके साथ आउट, आउट हो चुका है बकलोलवा टीम के तरफ से आउट। और ये हकरवा टीम खुश होते हुए एक बार फिर से खुशी की लहर देखते मनाते हुए हकरवा टीम फिर से दूसरे खिलाड़ी को भेजेंगे बकलोलवा टीम। ले बॉल जो ले ले लिए कट रे देखी आउट हो गेलै। हम देखी एक बेर में आउट कऽ देबै। दूसरे बॉलर हकरवा जा रहे बॉल करने के लिए, उनका सामना करेंगे बकलोलवा टीम। बकलोलवा टीम अब तक 20 रन बना चुके हैं और ये हकरवा बॉल करेंगे हकरवा। और ये आज हकरवा बड़े ही फुर्ती के साथ बॉलिंग करने जा रहे हैं और ये कसरत उसरत करके और देखते हैं किस तरह से अपने विकेट को ये चटकाते हैं। और ये बॉल करने के लिए चल दिए हकरवा। और ये खेल दिया 4 रन के लिए। और इसी के साथ बकलोलबा टीम का रन हो चुका है 40 रन हो चुका है बकलोलबा टीम। और फिर से बॉलिंग करने के लिए तैयार हकरवा, हकरवा टीम फिर से बॉलिंग के लिए तैयार। और ये सामने बकलोलबा टीम, बकलोलबा टीम और फिर से उछाल के खेल दिया यार सीमा रेखा के बाहर 6 रनों के लिए। इसी के साथ 46 रन हो चुका है बकलोलबा टीम, पक्का 6 रन। इसी के साथ बकलोलबा टीम 46 रन। और ये सामने देख रहे हैं बकलोलबा टीम। और ये दूसरे बॉलर इस ओवर की चौथी ओवर। और फिर से दोस्त हम जानबूझ के नहीं खेलिए बुझली, बस फटलो गए अपन, जानबूझ के नहीं फटलो गए खेलिए। अपन नीचा से दिमाग ने काम करे हो हमरा। मतलब काल हगाने पे तो ढंग से आर्मी मैच तो ई नहीं दोस्त, इज्जत के सवाल है। लेकिन दोस्त जीते के त जीते के हर हाल में गोली से नहीं जीत रहा है, एगो विकेट हम लेन छिले, तू ले ली। हां बॉलर के बोलाओ। हां तो ये होते त लास्ट में बेईमानी खेला क लेबे अपना सब। हम हमर हकरुआ नाम ओहिनते बुझे नहीं छी, सार के बेईमानी क क जीत ले। बेईमानी चुप, ई बात नहीं बोले के ककरो, दुई आदमी रही। तू तो यार जिंदगी और बेईमाने रहबे यार, ते तो ये सुखल जाय छै। चुप ना दोस्त, चुप ना। चल ठीक बात, कोई बात नहीं, मगर इज्जत है जीत। अरे आज तू बोला, अरे आओ तो आओ तो जल्दी बॉलिंग हमर नाम सारा जिला में टॉप है ते हकरुआ। देखियो सुन बॉल करा एकदम मस्त हैट्रिक विकेट गिरा दिया। हम जाय विकेट खाली विकेट पर विकेट गिरे के चाहे, खाली विकेट पर विकेट गिरे के चाहे, बुझलिए दोस्त। और ये दूसरे बॉलर चल दिए हैं हकरवा टीम की तरफ से बॉलिंग करेंगे आगे जो, आगे जो सुखलाहा। और ये बॉल करने के लिए तैयार सुखलाहा, धीरे धीरे कदमों को बढ़ाते हुए। और ये इसी के साथ बकलोलबा टीम की दूसरी टीम गिर चुका है। चल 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 जल्दी जल्दी लगा लगा दोसर के बैट, दोसर बैट पर आ पहले चल जा मत। ठीक से जीतो दोस्त, अरे ई थोड़ा दारू पी के ई थोड़ा दारू पी के छले की नहीं रे तू बस मार लेके बिगड़ अपने आप सार के खेली नहीं आवे। उरे उरे ए तो बैठ जा। मारिए भाई बॉल के गैर में घुसा दिया बॉलर के। और को 6 गो छक्का मारो, टेंशन हां बॉलर के गैर में घुस। हां हां जे बढ़िया से खेल सब आउट भ गेलै। 48 रन भेलै, 10-12 ओवर के खेल छै, 10 ओवर भ गेल छै, 2 ओवर में कम से कम 90 रन पुराबे के छै। ठीक है, बढ़िया से खेलब, ठीक जाओ। और ये हकरवा टीम का बॉलिंग तैयार करने के लिए दूसरे तरफ तैयार है बकलोलबा टीम। और ये खेल दिया है सीधा 6 रन के लिए। इसी के साथ हकरवा का बॉलर पिटा चुका है और बकलोलबा टीम अब तक अपने रन अर्जित कर चुके हैं 56 रन। इसी के साथ और कुछ भी नहीं, फिर से बकलोलबा टीम तैयार और दूसरी तरफ बॉलिंग कर रहे हैं हकरवा टीम। और ये फिर कुछ नहीं, और ये खेल दिया सीधा 6 रन के लिए। इसी के साथ बकलोलबा टीम 70 रन बना चुका है। पूरा मूड ऑफ हो गया पूरा। आ तू सब बुझा बकलोलहा टीम के जिता देबी। गेंद से हमरा बॉलिंग में उतरे पड़तो, एहि बेर हम करै छियौ बॉलिंग आ देखी सार के धाँइ धाँइ विकेटे खसा देबै। आ हम तऽ एक नंबर बोल्ड मारली, सीधा विकेट आउट, सीधा विकेट आउट। आ तू सब फील्डिंग टाइट कर, थोड़ा सा फील्डिंग टाइट कर। पीछे जो पीछे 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 तैयार रहो। इसी के साथ आखिरी ओवर हकरुआ बॉलिंग करने के लिए तैयार, सामने बैटिंग के लिए तैयार है बकलोलवा टीम। और ये इसी के साथ मार दिया है और ये दौड़ 1 रन हो चुका है इसी के साथ दौड़ कर। बेईमानी भऽ गेलौ, बॉल हाथ में नहि छलौ। बॉल हाथ में नहीं, बॉल हाथ में नहि छलौ, बेईमानी भऽ गेलौ। रन बॉल हाथ में गेलौ। बकरुआ कथी बेईमानी हाँ हाँ देखलियौ हम। केना हाथ इंपायर साहब हाथ में बॉल है, इंपायर साहब देखियो तो हाथ में बॉल है, हाथ में बॉल छलो। आउट है, आउट भाई, आउट डिसीजन दो, जा जा बॉल आउट छै। जा बटू ऊ नहीं वाला बेईमानी भऽ गेलौ। नहीं जा बटू। जय बरम बाबा। बॉल फेंक ना रे, रे छोड़ा रे, बॉल फेंक ना आर के आय त हरा के छोड़बे बकला हाकिम के। फेंक जीतबे त मैच हम ही, मैच त जीतबे हम ही। ए फील्डिंग टाइट, फील्डिंग टाइट। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय ब्रह्म बाबा। पढ़ाई लिखाई करो, आईएएस वाईएएस बनो। सीधा 6 रनों के लिए, 6 रनों के लिए बकलोलवा टीम। इसी के साथ 80 रन हो चुका है बकलोलवा टीम का। से हकरवा बॉलिंग करते हुए और ये और इसके साथ ये बॉल कुछ नहीं हुआ, कोई रन नहीं। फिर हकरवा तैयार बॉलिंग के लिए, दूसरी तरफ बकलोलवा टीम बैटिंग करने के लिए तैयार। और ये फिर से खेल दिया 4 रनों के लिए सीमा रेखा के बाहर। अब ये 1 बॉल बाकी है और 84 रन हो चुका है। हकरवा बॉलिंग के लिए तैयार, दूसरी तरफ बैटिंग के लिए बकलोलवा टीम। और ये 6 रनों के लिए, इसी के साथ बकलोलवा टीम का रन हो चुका है 90 रन। और इसी के साथ ये पारी खत्म होता है। हकरुआ को बनाना पड़ेगा 91 रन और दूसरी तरफ रन बना चुके हैं बकलोलवा टीम 90 रन। और ये फील्डिंग करने के लिए तैयार होंगे आप कुछ ही क्षणों में बकलोलवा टीम, और बैटिंग के लिए तैयार होंगे हकरुआ टीम। रन तो बहुत ही बनि गेल। ई त बैल भैंसी चढ़बे त केना रन केना रन मारतै? सबसे बेसी इएह छड़ा के रन। हट, तोरा बॉल पे केतना मारल लास्ट में? हैट्रिक छक्का। अरे ई तो धोखा से लिख गेलै ना। कहियो गेंद केहन छलै मैच? हम ओहन बॉलिंग करै छी, बॉलिंग मैच चलल छी गांव के इज्जत के सवाल बॉलिंग छै। तऽ देखिए फास्ट करै छी, आई फास्ट देख के। की कर रही हम उ सारा 3 गो विकेट लेली, 3 हैट्रिक विकेट। एक काम अच्छा है के बेर के दोस्त, उ त तू बॉलिंग केली जे त कमाल भ गेल। बताइयो हमरा त 2 बेर टांगे पिछड़ गेलो। ए सुनू, अब लड़े के के तो जीते के, जीते के हमरा हिसाब से बैटिंग अहाँ जाओ, अरे जा अहाँ जाओ, ठीक है? दुनू की दोस्त हम पहले उतरियो। नहीं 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 सब रखना यार, तू तो वहीं से पागले छे। बॉल में प्लेट खाली सार के छक्के मार, छक्का लास्ट में तू जइहे, रुक चुपचाप जीते भी ना। हां जीते देने ते दुनू के बैटर भेज दियो। बताओ अगर 6 बट्टी कर तो यार पीट दो 60 रन। हम जाने छे दुनू के ई भैंस चरबै छले ना, एत्ती गुल्ली डंडा खेले में तेज छलो छोड़ा छै चोरी में, चोरी में। हां बड़ तेज ई त हमहु देखने छियै। बौआ मारो जाके, चल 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 चल। बात कहाँ है बात? लत लत आज दुनू आदमी जे है से जीत ले के मैच। और ये हकरवा टीम बैटिंग करने के लिए तैयार और दूसरी तरफ बॉलिंग करेंगे बकलोलवा टीम, बकलोलवा टीम। और ये देखिए कसरत करते हुए हकरवा टीम की पारी खेलने के लिए रेडी, बॉलिंग करने के लिए इस सामने करेंगे बैटिंग हकरवा टीम। और ये कुछ भी नहीं, कुछ भी रन नहीं। और ये फिर से खेल दिया है और ये 4 रनों के लिए जा चुका है। इसी के साथ हकरवा टीम का अब तक रन 4 रन होते हुए फिर से बैटर तैयार, दूसरी तरफ बकलोलवा टीम, बकलोलवा टीम। और इसी के तरफ गया और हकरवा टीम का 1 विकेट परास्त होते हुए अब दूसरे खिलाड़ी आएंगे मैदान में। तू नाच केली, तोरा तू ही ने भेजलिए छड़ा के। हम कहै छी, हम कहै छी हमरा उतार पहिले, हमरा उतार। अरे तू एते बीटर छी खेले में, आ तू हमरा बुझाय नाम बुरेबही तू। टीम हमरा टीम के तू हरा देबी बुझाय लगे होकर। नहीं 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 हरेबै। तू केना सुनू की हकरुआ हां बोल। हे सचिन एते बड़ा बल्लेबाज छलै के आउट हो जाय क्यों से आउट हो गेलै बेचारा। तऽ हाँ, तेना करो, हमरा उतार, हम खाली छक्का पर छक्का, छक्का पर छक्का मारबै। ठीक है, जाओ। आ तू आउट जेबही तऽ कच्चू छक्का मारतौ। देखिए, हम देखा दै छियौ एहिबेर। नहीं, एहिबेर हम नहीं, देब, एहिबेर हम एकरा देब भेज। बैटिंग। एक एकरे भेज, बाप पिछड़ा रे। के भेजबही? चल ठीक है, तू तोरे बात सही। एकदम पीट के आबे के, एकदम बढ़िया से। हम तो बड़ा। और ये फिर से दूसरे खिलाड़ी तैयार हकरवा टीम की तरफ से, बॉलिंग करेंगे बकलोलवा टीम। और ये खेल दिया सीमा रेखा के बाहर 6 रनों के लिए, 6 रनों के लिए। और इसी के साथ हकरवा टीम का अब तक का रन हो चुका है 9 रन। बैटिंग के लिए तैयार हकरवा टीम और ये फिर से खेल दिया है 4 रनों के लिए। और इसके साथ हकरवा टीम का अब तक रन हो चुका है 25, दूसरी ओवर 25 रन। और ये खेल दिया सीधा सीमा रेखा के बाहर 6 रनों के लिए। इसी के साथ हकरवा टीम का अब तक का रन हो चुका है 40। और फिर से बकलोलवा टीम बॉलिंग करने के लिए तैयार। और ये आउट। और आज का जो महामुकाबला जीतेगा उनको ये सीरीज प्राइज में दिया जाएगा। और देखते हैं आज का जो विनर कौन होते हैं, हकरवा टीम या बकलोलवा टीम। और इसी के साथ आपको दिखाते हैं खेल। बैटिंग की तरफ ले चलते हैं और ये बैटिंग करने के लिए जा रहे हैं हकरवा टीम की तरफ। हमरा कहै छौ, हमरा उतार, हमरा बैटिंग में उतार। देखिए हम क्या नहीं जीत लै छी। आज तक कहियो हारलियै दोस्त हम आज तक? 7 विकेट आउट हो गया। एगो अभी 8वां जेतै, देखो दुनू आदमी चलो। ई सार ललका इहो हरा देतौ कि की आउट भऽ जेतौ कहीं। दूर भाई, तू तऽ हँसिते रह छी यार। दोस्त तो तू बैटिंग अच्छा से करबही ना? अरे पूरा बढ़िया से करबै, छक्का पर छक्का खाली मारबो। ए तो दोस्त जिता ना खाली। ठीक है, जो जो तो जो। जाइ छियौ, तू जा खाली। हाथ मिला ना दोस्त। ठीक, जो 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 हाथ मिल जीते के बाद मिले बढ़िया से। और कुछ भी नहीं, इसी के साथ फिर से बकलोलवा टीम बॉलिंग के लिए तैयार और बैटिंग करने के लिए तैयार हकरवा टीम। और ये कुछ भी नहीं, बकलोलवा टीम खत्म। ये हकरवा टीम अब तक 50 रन बना चुका है और इसी के साथ 6 रनों के लिए जा चुका है। इसी के साथ हकरवा टीम का अब तक का रन 56 रन हो चुका है। हकरवा टीम तैयार बैटिंग के लिए, बॉलिंग करेंगे बकलोलवा टीम। रेडी। दोस्त जुलुम कऽ देलकौ, तोरा कहलियौ ललका के नहि उतार। ले सार जो, बट तू बड अथी करे छला तखन से जे तू तऽ सार नाम बुरा देली, तू तऽ हरा देबही बुझाय हमरा टीम के आइ। छक्का मारे के चक्कर में जे बात के ई भऽ ना गेल। है, 8वां विकेट आउट भऽ गेलै। ई सार के नाम ललका झुट्ठे के, सार के नाम करिकवा रख दे। हम देखी तू जो, तू यहाँ जो, ज्यादा तोरा अथी। एहिबेर हम जाइ छियौ, बुझली? आ देखिए अगर नहीं जीत लियौ, छक्का पर छक्का चौका पर चौका नहीं मारलियौ तऽ हमर नाम हकरवा नहीं, बुझली ना? देखी तू जेबही? है नहीं, जाय दियौ हकरुए के, जाय दियौ। हकरुआ बहुत ही देर से जिद करे है जे हम जाए। हम देखै छियै सार के नहीं जीतते तऽ सार के गाड़ से खून निकालि देबै, बुझलियै कि नहीं? ई सार है के भरले हम सार और सार छक्का मारे के चक्कर में हम चलि गेलियो। सार एके- बात ई जीते एके के ओवर में। ओकरा हेगे के भरा मुत मुत भरा जीत ले, मगर हेग दे पीठ में जीत। हाँ, दोस्त, एक ग्रेड के के पेंट भी हेग लो, मगर जीत। हाँ, हाँ, जी। दोस्त, तऽ भेजियो एकरे, हकरुए के भेजू। एक ग्रेड के बाद दोस्त जी, हाँ। बोलली। पहले बल्ला में कुछ तो नहीं लग रे। ए, सुन ना, पहले हम उतरियो बैटिंग में कि तू उतरबे? भाई बल्ला हमारा हाथ में, तू उतर, खाली हाथ है। ओ, हाँ, गुड़ बलेल हाँ। छे। नहीं, नहीं, ठीक है, ठीक, ठीक। हकरवा केला नाम धऽ देलको आदमी, हकर ना जाके। आ, सुन ना, जिता ना, आ जाओ। किन तो जिता ना रे, किन तो जिता, ठीक है। एगो गाँड पे एक बैट तोरे में खींच। दोस्त, जो बढ़िया से खेलिए। भाई, जिता गई, जिता, जिता। बकलोलवा टीम की तरफ से दूसरे बॉलर तैयार बॉलिंग करने के लिए, सामने करेंगे। रे भाई सांस टूटलो आब रे की भेलो रे करुआ की भेलो रे रे बताब ना रे रे की भेलो रे सार सब तू तो हरा देबी हमरा। अरे जितबे जितबे आप बाप तोरे रे। तू यहाँ जब भी खेले ला आप तो जितबे। सुन तो शांत रख शांत रख। दोस्त दरभंगा मधुबनी जिला में कहियो हार लियो हम आइ तक, ने ब्लॉक टीम में कहियो हार लियो, ने पंचायत टीम में कहियो हार लियो, ने कहियो जिला टीम में हार लियो। पूरे 9 आब विकेट सुन। गिर चुकल है। आ बुझाए हो संकट मोचन हनुमान, अब हमरे चौधरी भाई साहब सब मिलके बना देतो। तू ई सब ललका उनका सब सब चौधरी भाई सब चलि गेलो पानी में, सब भैंस चरा चरा के भैंस एनर्जी लॉस कर। अरे बुढ़वा सब नहीं कहै छलै गेल भैंसिया पानी में, ई सार सब सब ओहने हो। चल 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 उठ उठ चल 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 उठ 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 बला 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 बैठ ला ना दूसरा बैठ कर ला ना। रे होश में आ ना, जब ना खेलबा ही नहीं तो हम आउटे भ जेबे तू हो। ने चल। अरे हमार चिंता से दांती लग गेलो छा। चल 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 रुक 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 चल दांती नहीं लगा, रुक ना। दोस्त चल दोस्त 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 बढ़िया से खेलिए करुए पर आप पूरा। ओहो नहीं जीतबे आइ बेर नहीं जीतलियो सार बस तो दिखा दे लास्ट खाली दोस्त तोरा। दोस्त बैठ उठा एक बात रुक ना दोस्त सुन तो सही पहले हमार बैठ उठा ले यार तू पहले। चल दोस्त विकेट के घेर के खेलना का पूरे एना एना पूरे विकेट घेर के एना के साके विकेट आई में मारते बॉल मारते गोरे टूटता अरे हम तो जीत देखी ना, छक्का पर छक्का आ चौका पर चौका, लाइन नहीं लगा देल तो हमर नाम कितनी हकरुआ मालूम नहीं। है? 56 रन है अभी। अरे जीते के कितने रन मालूम है? अरे सुन ना, ने कुछ तो बेमानी में शैतानी हो के जीते के 33 रन मारे के है, ओवर 3 है। तू देखी ना हम केना जीतबै से। ठीक है, तू खाली हमर कमाल देखी। और ये हकरुआ बैटिंग के लिए तैयार और दूसरे तरफ से बॉलिंग करेंगे बकलोलबा टीम। और ये देखिए भगवान को गोहराते हुए हकरुआ बैटिंग के लिए तैयार। पीछे रहना, पीछे आगे से पीछे रहना पड़ता। चौका चौका। और ये 4 रनों के लिए हकरुआ खेल दिया सीमा रेखा के बाहर। 4 रनों के लिए फिर से आएंगे हकरुआ, बैटिंग करेंगे। और इसी के साथ 70 रन हो चुका है हकरुआ, बहुत ही दमदार खेलते हुए अपने टीम के लिए। और ये अंतिम विकेट हकरुआ, देखते हैं किस तरह से संकट मोचन बन पाते हैं या नहीं। और कुछ भी नहीं, ओवर खत्म। दोस्त दोस्त ध्यान से, हमर नाम लका ब्रह्म बाबा के नाम लका। हकरवा टीम बैटिंग के लिए तैयार, बॉलिंग करेंगे बकलोलबा टीम। 70 रन और इसी के साथ खेल दिया सीमा रेखा के बाहर 6 रनों के लिए। और ये हकरवा जश्न मनाते हुए इसी के साथ 76 रन हकरवा टीम बैटिंग के लिए तैयार। और फिर ये सीमा रेखा के बाहर 4 रनों के लिए। इसी के साथ हकरवा टीम का अब तक का रन 80 रन हो चुका है। और इसी के साथ 1 रनों के लिए दौड़ चुके हैं और फिर से आगे हकरवा बैटिंग के लिए। 1 रन के साथ 85 रन पूरा कर चुके हैं और 1 बॉल बाकी है, 91 रन से जीत है। दूसरी तरफ बॉलिंग के लिए बकलोलबा टीम और ये खेल दिया सीधा सीमा रेखा के बाहर। ईमानदार से बोलिए, ठीक है, ईमानदार से नहीं, छक्का हुई। छक्का, छक्का, हो एगो हमरा ना रहा दोस्त जीता के देखा दिलियो। मन तो तोरा विकेट धाइ देते। जीत के देखा दिलियो, नाम तो मन गज गए भाई तेरे के। हां, नाम करवाओ इनके है। वाह जियो दोस्त, वाह। दोस्त का नाम बता लो। बैठ बैठ ना। वाह वाह। ओए ओए। आपको मैच जीत के कैसा लग रहा है? मैच जीत के तो हमको बहुत खुशी लग रहा है, बहुत आनंद लग रहा है। आज दोस्त, आज तक मेरा, आज तक मेरा टीम कभी हारा नहीं है, हम कभी नहीं हारे हैं आज तक, कभी नहीं। अरे दोस्त दोस्त, ये तो सोना जका लगे हो। गोल के नथिया बना दिए। दोस्त और कनिया तो खुश भऽ जेतै तार के सोना। तो तू अपना कनिया त भी। अरे तो हमर भऽ गेलै तऽ हम ना कुछो करबै। 11 आदमी टीम जीतल छै, ओहिमे सब आदमी लोग साथे। ओ नहीं नहीं, एगो के बहुते बहुते जीतने छियै। चल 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 चल। बहुते जीतने छियै। अगरवा टीम जिंदाबाद।